ई दृश्य प्रायः हरेक मेलामे भेट जायत। मेला माने एखनो आम लोकक लेल होइत अछि। मेलामे जायवला सब कम पैसामे सेहो पूजा पाठसँ लऽ कऽ अन्य काज कऽ लैत छथि। ई दृश्य सेहो कहि रहल अछि होटल वा लॉज खाली नहि अछि तऽ की भेलैक? हम सड़के पर सुति सकैत छी, खुलो स्थानमे सुति सकैत छी। कुम्भ जायवला सब रहऽके हिसाबसँ नहि जाइत अछि, लक्ष्य रहैत अछि स्नानक। फेर कहुना कऽ रहि कऽ भरि राति काटि लेलहुँ आ भोरमे वा तऽ स्नान नहि तऽ घर दिस फिरता। जाढ़क बावजूद हजारो व्यक्ति ओहिना खुलामे रहल छथि। हिनका सबके एकर चिन्ता नहि अछि रहक लेल स्थान खोजल जाय। एहिठाम तऽ लाइटिंगक सेहो व्यवस्था अछि। जँ नहियो रहत ओहिसँ हिनका सबके मतलब नहि अछि। कहुना कऽ राति बितायब। बहुतो लोक एहन भेटता गाड़ीमे सीट नहि अछि तैयो कोनो बात नहि कहुना कऽ लटकि कऽ यात्रा कऽ लैत छथि। फेरसँ एक बेर देख लिअ रातिमे खुला स्थान पर यात्री सब कोना रहैत छथि।